नमस्कार। आइ पोथीघर फाउंडेशन द्वारा आयोजित एहि द्वादश व्याख्यान माला के नवम पुष्प में उपस्थित सभा अध्यक्ष के सादर नमन, सभागार में उपस्थित सभी विद्वजन के सादर नमन, मिथिला के विभिन्न विभूति के सादर नमन करैत, चूँकि संगीत से संबंधित आइ किछु बात रखनाइ छै तऽ एकटा एहिठाम के सुप्रसिद्ध संगीत रचना आजो नाथ एक व्रत महासुख लागत है, आजो नाथ एक व्रत महासुख लागत है, आहे तोहे शिव धरो नटवेश कि डमरू बजावह हे, तोहे गौरी कहै नाचय हम कोन नाचब हे, आहे चारि सोच मोहे होए कौन कौन विध बाछब हे, आजु नाथ एक व्रत महासुख लागत हे। आइ महाप्रभु के स्मरण करैत मिथिला के संगीत के संबंध में किछु अपन दिससँ, बहुत विज्ञ जानकार नहि छी, लेकिन एहि परम्परामे हमर संगीत के शिक्षा दीक्षा भेल छै पचगछिया घरानामे, तैं एहिमे रुचि भी अछि आ सेवा दऽ रहल छी मिथिलामे, ई सौभाग्य अछि, तैं ई गप करे चाहैमे हमर विशेष रुचि अछि। मिथिलामे संगीतक चर्चा कोनो नव गप नहि छै। संगीतके बिना मिथिलामे कोनो काज संभवे नहि अछि। मिथिलाक उल्लेख वेद, पुराण, महाकाव्य, जैन, बौद्ध साहित्यमे भरपूर भेटैत अछि। संगीतके दू अर्थमे प्रयोग सामान्यतया शिक्षाके संदर्भमे देखल जाय तऽ एकटा शास्त्रके संदर्भमे, एक प्रायोगिक संदर्भमे। एतबे नहि, आइ जखन हम तकनीकी युगमे जी रहल छी, इम्प्रोवाइजेशनो आरम्भ से हम प्राप्त करै छी मिथिलामे। शास्त्रके संदर्भमे अनेक छिटपुट संदर्भके अलावा मुख्यतया संगीतके ग्रंथ नान्यदेव कृत, जिनका शारंगदेव नान्य भोपाल कहने छथिन संगीत रत्नाकर में, सरस्वती हृदयालंकार एकटा उत्कृष्ट रचना छै, जेकरा भरत भाष्य भी कहल जाइत अछि। हुनकर दोसर रचना छै ग्रंथ महार्णव, 7000 लगभग श्लोक एहिमे अछि। भरत भाष्य कहे के पीछे कारण अछि कि भरत मुनि के संगीत सिद्धांतक बृहद अध्ययन शास्त्रीय रूप में एहि ग्रंथ में उपलब्ध अछि। ओकर बाद ज्योतिरीश्वर कृत वर्ण रत्नाकर विभिन्न सांस्कृतिक वर्णन के संग संग ही संगीत के गायन, वादन, नृत्य के दोनो विधा, दोनो मतलब संगीत शास्त्रीय आ लोक, दोनो पक्षक खूब सुन्दर संकलन एहिमे अछि। विवेचन नहि कहि सकै छी ओकरा, ओहिमे समूह अछि ओहि संगीतके। ओकर बाद शुभंकर ठाकुर जी के श्री हस्तमुक्तावली आ संगीत दामोदर दोनों प्रसिद्ध ग्रंथ छै। सबसे प्रसिद्ध ग्रंथ भेल, चूँकि ये पूर्ण रूप में हमरा सबके भेटै छै ई ग्रंथ राग तरंगिणी, जेकर लेल एक दिन डॉक्टर शंकर देव झा जी के व्याख्यान भेल छलै। पंडित लोचन कृत संगीतक जे राग छै ओकरा अतिरिक्त तृतीय तरंग में, एहिमे अध्याय के तरंग कहल गेल छै, नृत्य के भी उल्लेख छै, देशी राग के खूब वर्णन छै आ जे आय व्याकरण छै राग के that के रूप में, ओहिठाम ओकर उत्पत्ति, ओकर विशिष्ट प्रयोग देखे के भेटैत अछि। पद्मश्री पंडित गजेंद्र नारायण सिंह जी संगीतक एक मूर्धन्य विद्वान छलाह। हुनका अनुसार संगीत सर्वस्व पंडित जगधर झा जी के रचना अछि। पंडित जगधर झा जी मालती माधव के टीका भी कयने छथिन। मुख्य स्रोत एहि ग्रंथक याज्ञवल्क स्मृति, याज्ञवल्क शिक्षा मूल रूप से छै। जेना शुरू में चर्चा में आयल कि शास्त्र आ प्रयोग दोनों खूब भरपूर मात्रा में मिथिला में प्राप्त होइत अछि, अखन तक चल रहल छै। जेना जेना विकास होइ छै ओहि रूप में संगीत सेवी, संगीत प्रेमी, संगीत शिक्षार्थी, स्कॉलर सब अपन अपन तरहक प्रयोग द्वारा, रिसर्च द्वारा संगीत के उपस्थापित कऽ रहल छथिन। मुख्य रूप से राजवंश में कर्नाट वंश, ओइनवार वंश में संगीत के खूब प्रचार प्रसार भेटैत अछि। शास्त्र चूँकि ओकर व्याकरण अद्यतन ओहे चल रहल छै जे मध्यकाल में चले, तो बेसी ओहिमे परिवर्तन केनाइ संभव नहि अछि, तैं प्रयोग दिस बेसी काज भेल। ओहिमे मिथिला ध्रुपद के लेल विश्व प्रसिद्ध छै। ध्रुपद केना के आरंभ भेल मिथिला के घराना सब में, दोसर स्थान से राजस्थान से किछु संगीतज्ञ घटारो एलखिन। किंवदंती बहुत सब छै कि सूखा पड़ल, बारिश नहि होइ छलै, तऽ हुनकर गायकी से प्रसन्न भऽ कऽ राजा हुनका राधा कृष्ण कर्ता राम जी के घटारो से आमंत्रित केलखिन। हुनकर गायकी से एहन प्रभाव भेल कि वर्षा आरंभ भेल। तखन हुनका पूर्ण रूप से मिथिला में सर्वप्रसिद्ध ध्रुपद गायक के रूप में प्रतिष्ठा भेटल। एहिठाम ओ रहे के लेल दरभंगा राज में एलखिन। चार बानी कहल गेल छै ध्रुपद के, ओहिमे से दूटा बानी खंडार आ गौहार दरभंगा के ध्रुपद घराना में प्राप्त होइ छै। ओहि परंपरा के निर्वहन करत अनेक संगीतज्ञ भेला। आधुनिक संगीतज्ञ में सर्वप्रसिद्ध भेला पंडित पद्मश्री पंडित रामचतुर मल्लिक जी, पद्मश्री पंडित सियाराम तिवारी जी, पंडित विदुर मल्लिक, पंडित अभय नारायण मल्लिक, अखन पद्मश्री पंडित राम कुमार मल्लिक, पंडित प्रेम कुमार मल्लिक, सबसे उद्भट विद्वान गायक ध्रुपद ही नहीं, चारों पट के, जाहिमे ध्रुपद, ख्याल, ठुमरी, लोक संगीत, भजन, सुगम संगीत सबटा अछि, ओकर विद्वान छथिन। हुनकर अगली पीढ़ी में, अगला पीढ़ी में हिनका सबके पुत्र पुत्री भी छथिन। डॉक्टर प्रशांत मल्लिक, डॉक्टर निशांत मल्लिक, संतोष कुमार मल्लिक, डॉक्टर समित कुमार मल्लिक, साहित्य मल्लिक, संगीत मल्लिक, पुत्री रूबी मल्लिक, प्रिया मल्लिक। आय के परिदृश्य में जतऽ इनाम डालल जेते खचाखच सोशल मीडिया भर जाइत अछि। हिनकर गायन शैली से, हिनकर प्रस्तुति से पूरा विश्व भर में दरभंगा के संगीत, मिथिला के संगीत के प्रचार भऽ रहल अछि। ध्रुपद के बाद दोसर जे गायकी अबै छै संगीत के नाम में, वो ख्याल। जेनाकि नाम से छै ख्याल, जेना जेना अबै छै ओना ओना ओहिमे भरल जाइ छै बात के, कि जे बात हुए, 4 लाइन के पद छै, ओकरा गावे में अलग अलग तरह से केना ओकरा बढ़त कयल जाय। 18हम शताब्दी से के आरंभ में खंडवाला वंश के काल में ई ख्याल पल्लवित भेल। दरभंगा के राज गायक भेलखिन मौला बख्श जी, अजीम बख्श। मौला बख्श जी की शिष्या बेनजीर बाई ख्याल आ ठुमरी के सुप्रसिद्ध गायिका भेलखिन दरभंगा में। दरभंगा के राजगायकक रूप में अब्दुल मजीद, अब्दुल हक, हिनको सबके सुप्रसिद्धि भेटल। एहिठाम अपन गायन वादन केलखिन। किराना घराना के जे मिथिला से संबंधित नहीं अछि, लेकिन बहुत पुरान घराना अछि, किराना घराना के विद्वान उस्ताद तसद्दुक हुसैन के भी प्रस्तुति दरभंगा राज में भेल छै। हुनका एहिठाम सम्मान भेटल। रांटी ड्योढ़ी में भी संगीत विषयक विकास खूब भेल। मनसा मिश्र, डीही मिश्र के नाम सब सुप्रसिद्ध अछि। पंचोभ घराना में आरंभ अबोध झा जी से भेल। मंगनू झा, रामचंद्र झा जी, नचारी चौधरी, ये सब प्रमुख नाम अछि। बनैली स्टेट के कुमार श्यामानंद सिंह बहुत महत्वपूर्ण नाम अछि। ई केवल संगीत के ज्ञाता नहीं छलखिन, प्रस्तोता नहीं छलखिन, हिनका आर्थिक सहयोग से अनेक संगीत सम्मेलन भेल, संगीतज्ञ के आर्थिक सहायता भेटल। हुनका संगीत के आश्रयदाता कहल जा सकैत अछि। ठुमरी बहुत आधुनिक गायकी छै। ख्याल भेल, ध्रुपद भेल। हुनका ध्रुपद एकटा शैली अछि कि वीर रस के होइ छै, लेकिन ओकर सौंदर्य अलग तरहक छै, बहुत विशुद्ध। अभय नारायण मल्लिक जी, यद्यपि हम भोजपुरी भाषी मुख्य प्रमुख रूप से छी, लेकिन हमर संगीतक शिक्षा आरंभ से पचगछिया में भेल, ओकरा बाद बनारस घराना में, ओकर बाद और जगह जगह, तो हमरा ओकर सौभाग्य बहुत भेटल। अभय नारायण मल्लिक जी बहुत हम छोट छलियै, 8-9 साल के गेलखिन। एकटा आरंभिक राग कहल जाइ छै, लेकिन ओहिमे सब कठिन चीज, दुर्लभ चीज, कठिन गायकी, सुलभ गायकी, सबटा चीज होइ छै। खमाज राजत रघुबीर धीर रा, ओकरा हमसब गिनब तऽ ओ 12 खंड में आयत, 12 मात्रा ओकरा संगीत में कहल जायत, 4 ताल में गावल जाइ छै। राजत रघुवीर धीर, राजत रघुवीर धीर, राजत रघुवीर धीर रा। ई चमत्कारपूर्ण अलग अलग तरह से लयकारी कऽ कऽ दुगुन, तिगुन, चौगुन, आर कुआर ये सब कहल जाइत अछि। तऽ ई ध्रुपद के मुख्य छै। ध्रुपद शैली में ध्रुपद, धमार, सादरा ई सब अबै छै। ख्याल में एक सुंदर एकटा शैली अछि कि हम अपन गप के केना कहि सकै छी बात बात में। जेना कोनो गीत सुनै छी तऽ हम सब सोच लै छी हमरे कहै छै, हमरा से जुड़ल अछि, हमर ओ कहानी ओहिमे रहै कि नहि रहै, लेकिन फील होइ छै हमरा मनमे, हमरा सबके मनमे ओ ख्याल अबै छै। ओहे बात ओकरामे छै। ओ 4 तालमे नहि गावल जाइ छै, ओकरा 1 ताल, 3 ताल जे बहुत स्फूर्त ताल होइ छै ओहिमे गावल जाइ छै। ओतेक गंभीरता जे ध्रुपदमे अछि ओकरामे नहि छै। जेना अरे अरे आली पिया बिना, यमन एकटा राग अछि, कल्याण that के राग छै, 16 मात्रा के 3 ताल में गाबै छथिन। सखी कलना परत मोहे घड़ी पल छिन गिन रे हरियाली पिया बिना। जब ते पिया परदेस गवन किनो, रतिया कटत मोहे तारे गिन गिन रे। सौंदर्य कनि एहिमे ध्रुपद से अधिक होइ छै, लेकिन केवल सौंदर्य नहि छै। परिय पायन वाके सजनी, जो ना माने गुणियन के सीख परी। सीधा बात है, उसका पैर नहीं परिए जो गुणियों की बात को नहीं मानता है। शिक्षाप्रद बात भी एहिमे भेटत अछि। ख्यालमे जेहन जेहन आयल रचना, ओहनके प्रयोग एहिमे होइ छै। जब ई ख्यालपना या जखन ई सौंदर्य कनि बेसी मात्रामे बढ़ि गेल, अलग अलग शासन कालमे ठुमरीके रूप प्रकट हुए लागल। कई राजाके जखन हम इतिहास पढ़ब तखन मोहम्मद शाह रंगीले आदि ओहिमे प्रमुख छथिन। तब तरह तरह से सौंदर्यके बिखेरेके एकटा शैली भेल ठुमरी। ओहिमे बहुत सुप्रसिद्ध गायिका छलखिन गौहर जान। राजा लक्ष्मीश्वर सिंह के काल में हुनका दरभंगा में प्रश्रय भेटल, आश्रय भेटल। विक्रम संपत के एकटा पुस्तक अछि my name is Gauhar जान, ओहिमे विस्तार पूर्वक एहिमे चर्चा कयने छथिन कि केना कऽ गौहर जान एहिठाम एलखिन। गौहर जान के माता के आमंत्रित कयल गेल छलै, लेकिन ओ अपन युवा पुत्री के एहिठाम भेजलखिन और केना कऽ ओ सुप्रसिद्ध भेलखिन एहि ठुमरी के क्षेत्र में। जोहराबाई, दरभंगा राज में जोहराबाई के अप्रतिम स्थान छल। हुनका बाद में जोहराबाई पटने वाली कहल गेल। कुंदनलाल सहगल, अख्तरी बाई, जिनका बेगम अख्तर के नाम से प्रसिद्धि भेटल, दरभंगा में अक्सर आमंत्रित भेल छलखिन। पन्ना देवी, हिनका सबके बहुत सम्मान भेटल और एहिठाम से भेटल सम्मान पूरा विश्व में पताका फहरेलक। बहुत सुंदर दरभंगा के एकटा ठुमरी नुमा रचना छै, जिया मोरा ना लागे बैरी बलमुआ, जिया मोरा ना माने बैरी बलमुआ, जिया मोरा ना। कई जगह ना लागे कहल जाइत अछि, कई जगह ना माने कहल जाइत अछि। ई तऽ गावे वाला खाली भेल। ताल संगमे नहि बजे तऽ ओहि म्यूजिकके, ओहि संगीतके कोनो महत्व नहि अछि। तबला, पखावज एहिठामके महत्वपूर्ण वाद्य अछि शास्त्रीय शैलीमे, जाहिमे पंडित विष्णुदेव पाठक जी, पंडित रमाशीष पाठक जी, रमेश मल्लिक जी, जो अभी एमआरएम कॉलेज में से अवकाश ग्रहण कयने छथिन, कौशिक मल्लिक, संगीत पाठक, ई सबटा नाम पखावज तबला के क्षेत्र में बहुत महत्वपूर्ण अछि। एकरा संग लोक गीत में जे वाद्य बजै छै, तबली, ढोलक, पिपही, खुरदक, ई सब कखनो कखनो कतौ भेट जायत, लेकिन ओरैन, कारा लुप्त प्राय भऽ गेल, नहि भेटत कतौ, ओकर चित्रो नहि देखेके मिलत। हमसब अपने सबके आमंत्रित करब, हमरा डिपार्टमेंट एक बेर आउ। किछुटा लुप्त प्राय फिरकी तक हमरा डिपार्टमेंट में अहाँके देखेके भेटत। वीणा से लऽ कऽ फिरकी तक, बाँस के जे इंस्ट्रूमेंट नॉर्थ ईस्ट में बजैत अछि, ओ सबटा एक कखनो एक दिन पोथी घर संगठन से हम निवेदन करब, कखनो आप सब यदि रुचि हुए संगीत में तऽ आप अहाँ सब सब आमंत्रित अछि। वादन क्षेत्र में महाराजा लक्ष्मीश्वर सिंह जी स्वयं एक महत्वपूर्ण उत्कृष्ट सितार वादक छलखिन। शिवदीन पाठक जी, रामेश्वर पाठक जी स्वयं सितार वादक छलखिन। उस्ताद मुराद अली खां, अब्दुल्ला खां सरोद वादक छलखिन, जिनका दरभंगामे आमंत्रित बराबर कयल गेल। सुर श्रृंगार कम भेटैत अछि। ई वाद्य बहुत लुप्त प्राय तऽ नहि भेलै हन, लुप्त नहि भेलै हन, मगर लुप्त प्राय छै। सुर श्रृंगार वादक असगर अली खां एहिठामके कलाकार छलखिन जे हमेशा दरभंगामे उपस्थित छलखिन अपन वादन कऽ लऽ के। एकटा वाद्य छै खजरी, ओकर शास्त्रीय वादन लोक वादन छलखिन रामदीन पाठक जी। राम भी छलखिन ईसराज, जाहि वाद्यके दिलरुबा भी कहल जाइत अछि। गंगा प्रसाद पांडे जी एहिठामके प्रमुख संगीतज्ञ छलखिन। बड़ नाम सुनैमे बड्ड नीक लगैत अछि, भारत रत्न उस्ताद बिस्मिल्ला खां साहब। दुर्भाग्य कि दरभंगा हुनका दोबारा आमंत्रित नहि कऽ सकल, हुनकर बहुत इच्छा छल। एहिठामके एक एकटा किस्सा ओ अपन जुबानी हमरा कहने छथिन, कतऽ आबै छलियै, कतऽ ठहरै छलियै, केना के के संगीतज्ञ गौहर जान जोहराबाई आबै छलखिन, केना संगीत संगीत होइ छलै। एहिठामके कचरी खिचड़ी हुनका बेसी पसन्द छल। हारमोनियम आधुनिक वाद्य अछि, भारतीय वाद्य नहि अछि, लेकिन आधुनिक वाद्य अछि। ओकरा प्रचार प्रसार आ निर्माणके काज दरभंगामे भेल, एहि मिथिलामे भेल। महाराजा लक्ष्मीश्वर सिंह जी आ महाराजा कामेश्वर सिंह जीके एहिमे बहुत योगदान अछि। समस्तीपुरके आलम फ्लूट ओहि योगदानके नतीजा अछि, जतऽ हारमोनियम अद्यतन बनै छै। एहिठामके संगीतज्ञके बहुत सम्मान भेटल, विश्व पटल तक पद्म पुरस्कार, संगीत नाटक अकादमी पुरस्कार, अन्य पुरस्कार भी। एहि क्रममे दरभंगामे हमर डिपार्टमेंट खुजल 1984मे, जे आइ पूरे बिहारके नंबर 1 विश्वविद्यालयके एकटा केंद्र अछि। ओहि डिपार्टमेंटमे डॉक्टर चंद्रेश्वर झा जी मिथिलाके संगीत परंपरा आ मांगन जी के ऊपर किताब लिखलखिन, जे अद्यतन मैथिली के सबसे महत्वपूर्ण पुस्तक अछि। पाश्चात्य बैंड, वेस्टर्न बैंड एहिठाम छलै। मनोकामना मंदिर के सामने चबूतरा छलै, बैंड स्टैंड छलो, ई उल्लेख भेटैत अछि अपना सबके। लोक गाथा के भी बहुत परंपरा छै। सलहेश, चूहरमल, दीनाभद्री, लोरिक, असाओम, ई सबके अलावा कीर्तनिया, सामा चकेवा, जट जटिन, नैना जोगिन, घसकट्टी, रामलीला बहुत महत्वपूर्ण अछि। आज के युग में फेर से एकरा विकास एकर हुए के चाहिए, एहि परंपरा के। राधा कृष्ण लीला, हर पार्वती लीला, झिझिया, डहकन, ई सब एकटा शैली अछि जकरा संरक्षण के आइ बहुत जरूरत अछि। कहीं किताबे में नहीं रह जाए, ओहि पर संगोष्ठिए नहीं होइत रह जाए, प्रयोग में कतौ किछु दोसर रूप में दिखाई दैया। लोक संगीत अपार भंडार अछि, अपार एना छै कि अगर यदि सोहर छै तऽ 10 किस्मके सोहर छै, यदि 12 मासा छै तऽ कई किस्मके छै। ओहि तरहक संगीत आर ठाम नहि भेटै छै। सोहरक सुन प्रस्तुति भेल कि मनमे एकटा गुदगुदी आरम्भ भऽ जाइ छै। नहि पता की भऽ रहल छै, जे जानकार नहि छथिन कि सोहर भऽ रहल छै कि की भऽ रहल छै, संगीत भऽ रहल छै, एतबे बुझथिन, लेकिन ओहि भावना से प्रेरित किछु किछु मनके भाव उत्पन्न भऽ जाइ छै। हरियर चूड़ी पहिरत हूँ, पिया के लुभवता हूँ रे ललना, पिया रूसी गेला अयोध्या त घुरी नहीं आयल रे, ककरा से चिठिया लिखायब, ककरा पठायब रे ललना ओ कहत निज बात खबरी हम बूझब रे। कैथा से चिट्ठिया लिखायब हजमा भेजायब रे ललना देवरा कहब निज बात खबरी हम बूझब रे। केवल ई लोकगीत नहि अछि, पूरा सामाजिक संरचना, आपसी सम्बन्ध लिखे वाला काज के करत, कबूतर के संदेश पठबै वाला काज के करत, कोन बात हम केकरा से कहि सकै छी। देवर के स्थान दोसर कोई नहि लऽ सकै छै, मित्र नहि लऽ सकै छै, पुत्र नहि लऽ सकैत अछि। एहि गीतमे लोक संस्कृतिक ई सम्पदा, सामाजिक, पारिवारिक, पूरा संगठनात्मक संस्कृति हमरा लोक संगीतमे अछि। नचारी एकटा कहलहुँ की भावना से ओ हमर सबसे पसंदीदा लोकके बटगमनी छै, कतहु नहि अछि एतेक सुन्दर। कुंज भवन सा विद्यापति जी के रचना निकसलिए रो कल गिरिधारी, एक ही नगर बसु माधव है जाने करो बट मारे। चारो कन्हैया, चारो कन्हैया, चारो कन्हैया मोरा आचर है फाटत नवसारी, अपजस होयत जगत भरि है जानी करिय उघारी। कुंज भवन सा निकसली है रोकल गिरिधारी। सब तरहक गम छै, भक्ति भावना अछि, सखी संवाद भी छै, 12 मासा सबटा कहल जाइत अछि ओकरामे। माघ हे सखी आम मोजरल, कोयली करत पुकार यो, कोयली कुहक सुनि जिया मोरा, नैना से अहरल लोर यो। फागुन हे सखी नेह लागल, पिया चलल परदेस यो, बरह बरस पिया ओतही गमाओल, हम धनी बारी बयस यो। सुप्रसिद्धि एहन भेल, ई सबटा गीत एकटा प्रसिद्ध फॉर्मेट फिल्ममे चल गेल अछि, सबटा लोक पसन्द करै छै। आ फिल्मक संगीतके बुरा कहि सकै छी, भलाइयो तेहन केलकै कि सबके सुरीला बना देलकै, सब लोक गाबै छथिन। अपन लोक संगीत केकरो आवे नहि आवे, फिल्म वाला जरूर याद भऽ जाय। कुंडी लगेलियै तऽ गा देलियै, साइकिल के घंटी बजेलियै तऽ गा देलियै, हॉर्न में बजा देलियै, मोबाइल में लगा देलियै, तऽ ओ सुप्रसिद्धि एकटा भेटल, ई प्लस पॉइंट छै। ओकरा ओहि रूपमे ओ नहि रखलखिन। हुनका सिनेमाके कतहु ई उद्देश्य नहि अछि कि हम मिथिलाके सङ्गीतके प्रचार कऽ रहल छी। एकटा उद्देश्य छै, मनोरञ्जन कऽ रहल छी। जतऽ जतऽ से भाँति भाँतिके चीज भेटल ओ लेलखिन। ओ कतौ ई नहि कहै छथिन कि हम भोजपुरी वाला के प्रचार करे जा रहल छी, हम मैथिली वाला के करै छी, हम अंगिका वाला के करै छी। नहि, ओ एकटा अलग विधा के रूप में फिल्म संगीत आयल। बड़ सुख सार पावल तू अति रे, छोड़ई तनी काठ नयन बहनी रे, बड़ सुख सार। लोक संगीत अछि, शास्त्रीय संगीत जीवमे रहत, मनुष्यमे रहत, भेड़ बकरीमे नहि रहत, पेड़ पौधामे नहि रहत। एहिठाम तऽ गंगा जीके बात छै, ओहिमे जीवन डाल देल गेल। केहन अनुभूति अछि ओहिठाम, हमरा कोन कोन चीज से जरूरत पड़ै छै, कोन कोन चीज से हम संसर्ग लै छी, एतेक डीपली एकदम ओते सुदूर जाके चिंतन केनाइ ई मामूली कवि के बात नहीं अछि। तेरे प्यार का आसरा चाहता हूँ, ओहिठाम गेल, सुप्रसिद्धि भेटल। भले सामान्य नागरिक, सामान्य आमजन ई नहि जानै छथिन कि ई धुन मिथिला से गेल छै, लेकिन हमरा सबके तऽ खुशी होइए। जतऽ बाजैके अबै छै, जतऽ कहैके अबै छै, जतऽ कोनो शैलीके बात चलै छै, तऽ हमसब कहै छी हमेशा एकदम जोर तरीके से कि ये हमारे यहाँ का है, वहाँ से लिया गया। कोनो चीज हुए, चैती हुए, सोहर हुए, जिया जरत रहत दिन रैन हो राम। चैती छै, सामान्य चैती, ओहिठाम से भारत रत्न पर पंडित रविशंकर केना ओहिठाम सेट कऽ देलखिन एते सुन्दर ढंग से, हमरे नहि पता चलै छै कि हमरे एहिठामके चीज ओहिठाम चलि गेल। सुन्दर प्रयोग अछि, एहिसे हमरा कोनो विरोध हमरा सबके नहि हुएके चाही। ओकर प्रचार भेट रहल छै कतौ, तऽ अखन रिसर्चके युग छै, ढूँढते ढूँढते ओहिमे माइन्यूटली जैतै तऽ ओकरा भेटिए जायत कि कतऽ से आयल छै। तऽ ई एकटा हमर शेप छल कि केना केना के संगीत छै। 10-20 दिन 10-20 घंटा डेली बैसब तखन मिथिला के पूरा संगीतक रूप सामने आयत। बहुत बड़का अथी आनने छलियै कि कतऽ की सब छै, ग्रंथमे की की सब कहल गेल छै। वर्ण रत्नाकर में कोनो कोनो नृत्य के एहन वर्णन छै, पेरण नृत्य खोजत रहि जेते, पेरण केकरा कहल गेल अछि, की छै ओ, खोजत खोजत हम बहुत मतलब हृदय से साधुवाद दै छी, नमन करै छी पंडित रामदेव, डॉक्टर प्रोफेसर रामदेव झा जी के। हुनकर प्रेरणा भेटल कि अहाँ वर्ण रत्नाकर शंकर देव जी के हूँ हमरा खोज के कतऽ भेटत, संग जाके हमरा सुनीति कुमार चटर्जी जी के वर्ण रत्नाकर उपलब्ध करेलखिन, अखन अहाँ लऽ लियौ, आ ओकरा पर काज करैके हमरा भेटल। एहन एहन चीज बहुत साइंटिफिकली भी ओकरामे छै, शब्दके प्रयोग भऽ गेल। पुरान जमाना छल, रिसर्च करैमे संदर्भ लिखैवला बात तखनी नहि छलै। सर लिखै छथिन तऽ सरके एते सुप्रसिद्धि छै, नहियो लिखथिन तऽ जे हिनका हिनका शैलीसँ परिचित छै बुझि जेतै कि प्रोफेसर विद्यानाथ जीके, अवनीन्द्र जीके बुझि जेतै कि ओकर छै। लेकिन आधुनिक युगमे जखन ई युग खतम हैत, जखन नहि रहथिन अपने सब, तखन केना बुझतै? तैँ ओहि चीजके लिखनाइ जरूरी भऽ गेल कि प्रकाशक ई छथिन, लेखक ई छथिन, प्रकाशन वर्ष ई छै। आब तऽ दिन पूछै छै, कोन दिन पत्रिका प्रकाशित भेल। अरे एक दिनमे थोड़े भेल, जहिया हमरा हाथमे भेटल तहिया हमरा लग भेटल, जहिया हुनका लगमे भेटल तहिया हुनका, ओ कहिया प्रकाशित कऽ के देलकै सर्टिफिकेट, एतेक सब चीज खोजत। विश्वास धीरे धीरे समाप्त भऽ रहल छै। तैँ ओहिमे जेना लिखल छै सप्तस्वर, ओकर मूल नाम लिखल अछि ओहिमे वर्ण रत्नाकरमे षड्ज ऋषभ गांधार मध्यम पंचम इत्यादि इत्यादिमे जतेक छै सब आबि जेतै। पाँचे गो लिखा के इत्यादि कऽ देलखिन, तखन ई गप नहि छलै जे आइ जे ई सब नहि रहथिन तऽ 7 गो आरो कतऽ से एतै। पूरा 5 गो लिख के हम इत्यादि कऽ देलियै तऽ 2टा कतऽ खोजथिन। 22 गो श्रुतिमे 10-11 गो नाम देलखिन, आरो नाम नहि देलखिन, केना हेतै? तऽ ई तकनीकी युगके भी आविष्कार भेल कि पूरा पूरा देल जाय। कोनो कोनो ग्रन्थमे नहि भेटै छै जे कखनी प्रकाशित भेल, तऽ ओ कखनी छलखिन, ओ कखनी छलखिन, ओ युग पुरुष समाप्त भऽ जाइ छै। खोजहीमे नहि भेटल, हियाँ तक भेटल छै, एकरा बाद वाला नहि भेट रहल छै। तऽ आज ई सुविधा अछि, ओहिमे ई एकटा समस्या आबि जाइ छै वर्ण रत्नाकरमे। लेकिन हम अपनेके उपलब्ध करा देब ओ पुस्तक, जकरा ओहिमे किछु जानैके हुए, सङ्गीतके जिज्ञासा हुए, तऽ ओहिमे देख सकै छथिन कोन ग्रन्थसँ ओ बेसी प्रभावित अछि, कोन ग्रन्थसँ हूबहू ओहिमे सभटा किछु भेटै छै। एहन नहि छै कि खाली विद्यावंत वर्णनामे ओहिमे सङ्गीत अछि। जेम्हर साहित्यके चर्चा चल चल रहल छै, ओम्हर लोकगीतके अनेक प्रकारके लोरिक इत्यादि पहिनहि समाप्त भऽ गेलै। पूरा पढ़े पड़त। ई नहि छै हमरा खाली विद्यावंत वर्णना पढ़बै, भाट वर्णना पढ़बै तऽ हमरा सङ्गीत सभटा भेट जायत, नहि भेटत। पूरा पढ़े पड़त आ पूरा सभटाके जानकारी लेलाके बाद ओहिमे पता चलत कि की छै। जेना भरत भाष्यमे 7000 श्लोक छलै, कतहु तऽ हेतै, भले 4 गो पन्ना एम्हर भऽ गेल हेतै, 4 गो पन्ना। हमसभ एम्हर एकटा ग्रन्थ छै, भारतीय पुस्तक छै, भारतीय संगीत ग्रन्थ, जाहिमे सभटा पुस्तकके ओरिजिनल मैनुस्क्रिप्ट देखके हम लिखलियै। भरत भाष्यके किछुटा चीज बड़ौदामे, किछु पूनामे छै। चेतन की नाम छलै हुनकर, बिसरि रहल छी नाम हुनकर, जे खैरागढ़ से प्रकाशित करेलखिन, देसाई जी, चेतन देसाई जी जे प्रकाशित केलखिन। कतौ कतौ चर्चा आबि जाइ छै कि ओ पूरा ग्रंथ के ओ के बारेमे लिखने छथिन। पूरा नहि लिखने छथिन, किछुटा खंड लिखने छथिन। ओ पूरा अनुमान लगा के 17टा अध्यायमे हुनका देल गेलै कि एतेकमे पूरा वर्णन अछि, लेकिन समूचा ग्रंथ केकरो लगमे उपलब्ध नहि अछि। आगेके केहन रिसर्च भऽ रहल छै, केकरो ग्रंथमे रुचि हेतै, कई तरहक रिसर्च भऽ रहल छै, सम्पदावला भी, आपदावला भी, तऽ ओहि रिसर्चमे जे सब भेटत, कहीं किछु हाथ लग जायत तऽ ओहिपर आगेके काज हैत, नहि तऽ बिसरा जायमे किछु नहि जाइए। तऽ ई एकटा किछु किछु मोटा मोटी परिदृश्य छलै। 500 तरहक लोक सङ्गीत अछि, गाथा अछि। भागलपुरमे गाथावला सेमिनार भेल छलै तऽ किछुटा गाथा हम खुद प्रैक्टिस कऽ के गेल छलियै। शास्त्रीय सङ्गीतके छै आओर एहि परम्परामे जे किछु बच्चा सीख रहल छथिन, ओहो एहि परम्पराके आगे बढ़ा रहल छथिन। ई नहि छै जे ओहि घरानाके किछु बच्चा, किछु बच्चा अलग तरहसँ जे कोइ संस्थामे छथिन, जेना प्रेम कुमार मल्लिक जी संस्थामे छथिन, तऽ ओहिठाम जे बच्चा सीख रहल छै तऽ दरभंगेके परम्पराके आगू बढ़ा रहल छै। प्रयागराजमे पंडित रामाश्रय झा रामरंग जी, एकटा महत्वपूर्ण नाम छुटै छल, एहिठामके छलखिन, जे जेकर स्थायी निवास भऽ गेल प्रयाग, इलाहाबाद। हुनकर कतेक योगदान छै! बहुत महत्वपूर्ण पुस्तक 5 गो हुनकर अभिनव गीतांजलि अछि, प्रैक्टिकल संगीत पर, व्यावहारिक संगीत पर, राग रागिनी पर। तऽ अलग अलग क्षेत्रमे जीविकोपार्जन लेल सब गेल छथिन, अलग अलग क्षेत्रमे काज कऽ रहल छथिन। ई नहि छै कि इतिहास बनि गेल छै। वर्तमानमे भी मिथिलाके जे संगीत परम्परा छै, ओकर जे विधा छै, अलग अलग तरहसँ जीवित अछि। किछु छूटि रहल छै, जेना सोहरमे एक आम धुन खाली चलि रहल छै, बहुत धीमा लयके सोहर छै। जेना चैतीके कएटा प्रकार छै, ओ सब किछु किछु छूटि गेल, जे बहुत प्रचारमे आबि गेल, जे ऑर्केस्ट्रा सङ्ग खूब प्रसिद्ध भऽ गेल, खूब लाइक भेट गेल। हमसब तऽ ओहि युगमे जी रहल छी, केकरो वृद्धके देहान्त भऽ गेल तऽ ओकरो लाइक कऽ दै छी, माने हमरा ओहिठाम टिपेके अछि, दुख प्रकट करैके छै कि पसन्द करैके छै, ओ ध्यान नहि छै। एतेक हम सब फास्ट भऽ गेल छी, देखबो नहि केलिए पूरा। आधा घंटा का लेक्चर छै, एको मिनट नहि भेल, बहुत अच्छा। पूरा अपलोडो नहि भेल, आबि गेल, बहुत अच्छा। अरे, तो अंधाधुन विद्वान बन रहल छी, अंधाधुन स्कॉलर बन रहल छी, अंधाधुंध किछु करै ला तैयार छी। तऽ कनि सतर्क भऽ के काज करब तऽ ओ दृढ़ हैत, बेसी दिन तक रहत, चिरकाल तक रहत, परम्परा जीवित रहत। नहि तऽ छिटपुट लाइक, सब्सक्राइब, शेयर नहि चलत। तैँ रोज दिन नया चाही। रोज नया चाही, टिकाउ किछु नहि भऽ रहल छै। अपने सबके बहुत बहुत धन्यवाद। आज कनि हमरा बेसी व्यस्तता अछि, परीक्षा चल रहल छै, छोड़ि के आयल छी। जे कुछ त्रुटि भेल हुए ओहि लेल हम क्षमा प्रार्थी छी। जे कुछ कनि नीक लागल हुए ईश्वर के, गुरुजन के आशीर्वाद अछि। धन्यवाद।